बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार भाजपाक प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी पर जमि कऽ हमला केलनि। एहि दौरान मुख्यमंत्री भाजपाक प्रदेश अध्यक्ष चौधरीक पिताक चर्चा सेहो केलनि। ओ इहो कहलनि जे ओ किछो बाजैत रहैत छथि, मुदा ओकर कोनो अर्थ नहि छै। ओ आगू एहि संबंधमे की की कहलनि से एहि वीडियोमे सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी राशि। पटना में पत्रकार से चर्चाक दौरान नीतीश कुमार से जखन पत्रकार सम्राट चौधरी लालू प्रसादक दबाव में मुस्लिम आ यादवक संख्या बढ़ेबाक आरोप संबंध में प्रश्न कयल गेल तऽ नीतीश कुमार भड़कि गेलाह। ओ कहला जे एहि सभक कोनो मतलब नहि अछि। ओ आगू कहलनि जे जिनकर विषय में अहाँ सब गप कऽ रहल छी हुनक पिताजी के इज्जत हम सब देलहुँ। नीतीश कुमार आगू तंज कसैत कहलनि जे हुनक उम्र कम छल, हुनका विधायक आ मंत्री के बनेने छलाह। नीतीश कुमार लग मे ठाढ़ उप मुख्यमंत्री तेजस्वी यादवक दिस इशारा करैत कहलनि, हिनकर पिताजी बना देलनि। ओ रोज पार्टी बदलैत रहैत छलाह, ओकर कोनो मतलब छै? मुख्यमंत्री इहो कहलनि जे हुनक काज अछि मात्र किछो कहनाइ, जकर कोनो मतलब नहि अछि। जिसका कोई मतलब है, जिसका आप नाम ले रहे हैं, वो कोई साधारण है? अरे तो हम क्या करें? हम उसके बाप को इज्जत कौन दिया? हमने दिए ना। और उसका उसका उमरवा कम था तो उसको कौन बना दिए एमएलए मंत्री? इसके पिताजी बना दिए। और उसके बाद उनको छोड़ करके आया, हम उसको मंत्री कहाँ बना दिए? और उसको छोड़ करके गया तो आज गया है, रोज पार्टी बदला है, उसका कोई मतलब है? कोई पार्टी बचा है? कोई पार्टी नहीं, उसका कोई सेंस नहीं है। उसकी बात क्यों करते हैं? उस चक्कर में है कि अंड बंड बोलेंगे, उसका कोई मतलब है? मुख्यमंत्री नीतीश कुमारक बयान पर भाजपाक प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी पलटवार केलनि। भाजपा कार्यालय में मीडिया से बातचीतक दौरान सम्राट चौधरी नीतीश कुमारक दिस इशारा करैत पूछलनि जे यहाँ पर लालू यादव कतेको बेर हमला केने छथि। गरौल में लालू प्रसाद यादव गुंडा के पठाकर नीतीश कुमार पर हमला केने छलाह, मुदा नीतीश कुमार ई सब बिसरि गेल छथि। लव कुश समाज नीतीश कुमार जी के प्रतिष्ठा दऽ कऽ मुख्यमंत्री बनेलक अछि आ ई केकरो नहि भेला। ई भेला तऽ लालू प्रसादक पुत्र के। अहाँ जनताक नहि भऽ सकलहुँ, एहिके लेल आब जनता अहाँके उखाड़ि कऽ फेकत। जितना गाली देना देते रहिए, कोई फर्क नहीं पड़ता है। ये संकल्प है, ये बिहार की जनता का संकल्प है। 18 साल से मुख्यमंत्री हैं, जनता ने तय कर लिया है कि आपको उखाड़ कर फेंक देना है। और लालू जी से मिल जाइए, किसी से मिल जाइए, राहुल गांधी से मिल जाइए, जनता जब संकल्प ले चुकी है, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में आपको उखाड़ कर फेंकना है। नीतीश कुमार जी मेरे पिताजी से 20 साल छोटे। नीतीश कुमार जी हाफ पैंट पहनते होंगे जब मेरे पिताजी देश के लिए सेना का काम कर रहे थे। तीनों युद्ध लड़ा है और तीनों युद्ध लड़कर देश की राजनीति में आने का काम किया। जनतब दी जे बिहार में भेल जातिगत जनगणनाक बाद सँ बीजेपी राज्य सरकार पर हमलावर अछि। ओ कतेको बेर आंकड़ा में हेरफेरक गप के दोहरा चुकल अछि। पूर्व उप मुख्यमंत्री एवं राज्यसभा सांसद सुशील कुमार मोदी कहलनि जे जातीय सर्वेक रिपोर्टक सार्वजनिक भेलाक बाद सँ सत्ता सँ जुड़ल चुनिंदा जाति के छोड़ि कऽ लगभग सबटा जातिक लोक ठगायल महसूस कऽ रहल छथि। राज्यसभा सांसद सुशील कुमार मोदी कहलनि जे पूर्व केंद्रीय मंत्री उपेंद्र कुशवाहा आ जेडीयूक एकटा सांसद सहित बहुत रास गोटे जखन सर्वेक आंकड़ा के विश्वसनीय नहि मानि रहल छथि तखन सर्वे प्रक्रियाक समीक्षा करबाक चाही। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पर्सन सहयोग करै छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।